आइ भोरे भोरे श्रीमान तमसा गेला। ई कोनो बात भेलै? छोट छोट बात पर केओ तमसाइ छै की? कहै छी की भेलै, सुनियौ। कहलखिन जल्दीमे छी, कनि हलवा बना दिअ। हम कहलियै ठीक छै, बना दै छी। भूजै छलहुँ हेँ तऽ एला, कहला कनि लाल कऽ कऽ बनाउ। तऽ हम कहलियै ठीक छै। भूजैत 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 ताबेमे पानि देबऽवला हलवाके समय भऽ गेलै। हम पानि लाबऽ लए गेलहुँ। पानि लाबऽ गेलहुँ तऽ कनि कारी भऽ गेलै। कहै छथिन जा, ई कारी हलवा केना खाउ? हम कहलियै की भऽ गेलै? हलवे छै ने, मीठ तऽ लगबे करतै। कारी होइ चाहे लाल, ओहिसँ की फर्क पड़ै छै? तऽ कहै छथिन कारी हलवा के खाइ छै? हम कहलियै एगो बात बताउ, जहन अहाँके लहठी आनऽ लए हरियर कहै छी तऽ अहाँ बुल्लू आनि दै छियै ने? जहन कहब जा हरियर कहने छलहुँ हँ, हमर साड़ी परका सेट छलै, तऽ कहै छै हरियर होइ चाहे बुल्लू होइ, एहिमे अन्तर की छै? नहि ने होइ छै कोनो अन्तर। तऽ कारी होइ चाहे लाल होइ, हलवामे की अन्तर भेलै? ई कोनो तमसायके बात छै छोट छिन? से अहीँ सब कहू, ई तऽ कोनो बात नहि भेलै। तखनसँ तमसायल छथि, गपो नहि करै छथि, फोनो नहि उठा रहल छथि। मूड खराब कऽ देलक।